अहाँके एना बुझाइया कि अहाँके जे कॉर्पोरेट जीवन रहल है, पिछला 30 वर्ष अहाँ एकटा कंपनी में काज कर रहल छी, कॉर्पोरेट लाइफ देखलहुँ हैं, एंजॉय केलहुँ हैं, ओकरा लऽ कऽ जे छै अहाँ एमबीपी में एगो मतलब एगो ऑर्गेनाइज तरीका से अहाँ संस्था चलाबऽ के कोशिश केलहुँ, ओहि पर रिफ्लेक्शन अहाँके भेल है? अहाँके बुझाइया, just because if you had been in some business, maybe you might not have been able to do it in such a beautiful and organized manner? You feel that? Yes, it is true कि जखन अहाँ कोनो ऑर्गेनाइज, कोनो कॉर्पोरेट में अहाँ काज करै छी, ओकर एकटा सिस्टम होइ छै, काज करऽ के पद्धति होइ छै, बहुत सारा रिलेशन डेवलप होइ छै। और हमरा नीलकमल में बहुत पैघ सौभाग्य भेटल जे बहुत जल्दी हम ओहिठाम इंचार्ज बनि गेलहुँ, अकाउंट्स इंचार्ज भऽ गेलहुँ। हम 93 में ज्वाइन केलहुँ आ 98 में एकटा नीलकमल के फैक्ट्री शुरुआत भेलै सिलवासा में, एकटा खरड़पाड़ा प्लेस छै सिलवासा में। और निश्चित रूप से हम एहि मामला में बहुत भाग्यशाली छी कि जखन वर्तमान में चेयरमैन छथिन शरद पारेख और ओहि समय में हमरा में किछु देखलखिन है तो ओ जे कंपनी नया बनलै, पार्टनरशिप फॉर्म छलै, तो ओकर अकाउंट्स इंचार्ज हमरा बना देलखिन और लंबा समय तक हुनका संगे हमरा जाके समझऽ के, बुझऽ के, काज करबाक मौका भेटल। और अहाँ जखन कोनो चीज के इंचार्ज भऽ जाइ छियै, अहाँ इंडिपेंडेंट काज करऽ के अहाँके सोच आबि जाइए, डेवलप भऽ जाइए अहाँके। तहन तऽ चूँकि कॉर्पोरेट छै, सेमिनार अटेंड केनाइ, नॉलेज अपग्रेडेशन केनाइ, न्यू न्यू टेक्नोलॉजी एनाइ, आ चूँकि अकाउंट्स और फाइनेंस एकटा एहन बेहतर सब्जेक्ट छै जहाँ मार्केटिंगो पता हैत, अकाउंट्सो पता हैत, लॉओ पता हैत, अहाँके हरेक स्ट्रेटजी पता चलै अहाँके बिजनेस के बारे में, तऽ कतौ ने कतौ ओकर अनुभव जैसे गवर्नमेंट वाला से केना डील होइ छै, फैक्ट्री एकटा स्टार्ट करबाक लेल बहुत बेसी ज्ञान के जरूरत पड़ै छै। तऽ और हमरा लगैया जे हमरा जतेक क्षमता छलै, हम बार बार संजय जी के आगे चर्चा करै छी जे कि अहाँ याद है जखन ओ एक बेर इंडस्ट्रीज के लेल एकटा स्पीच रखने थे, हमरा एज ए स्पीकर ओहिठाम बजेने छलाह और ओहि समय हम काफी बड़ा हम स्टडी केने छलहुँ जे कि इंडस्ट्रीज केना लगायल जाइ छै और हमर काफी तजुर्बा छलै मैन्युफैक्चरिंग के फैक्ट्री केना लगायल जाइ छै। तऽ निश्चित रूपसँ ओकर बड़का योगदान छै एमबीपी के बड़का बनाबै में और एकटा नया सोच देबऽ में। निश्चित रूपसँ ओहि बैकग्राउंड के बहुत पैघ भूमिका छै।